पिजा लेतै तऽ ने खच खच करतै। बीच में पकड़, बीच में। टाके जबरदस्त के तऽ पूरा रौना रौना कऽ समाज देने में है। तऽ की कहै छै झगड़ा कऽ की भेल, की भेल ये चुगली काकी? सुनू सुनू। कथी हेतै से कहू पहिले, बुझलियै? की? ई ललिया नहि है मंगला के बहू? हाँ हाँ। ई तऽ राहरि सबसँ गाम सब बाहर छै, एकरा लगमे तऽ अरे कोइ ओ तऽ जेबो नहि एक नंबर करै छै। नंगटीनी, मत नंगटीनी पूछू। नंबर वन छै, ओकर नाम लिखायल छै। से पहिले कहू, भात पानि लोक एकर बारतै? बुझलियै? हमर भेल की? बौआ देखियौ, हमर बौआ कानै छै, बुझलियै? एकरा घरमे मुर्गा एलै हन तऽ कहलियै, बौआ रौ, काल्हिखिन पापा आनि देथुन। तऽ कहलकै हन जे नहि, हमरा आइए चाही, आइए चाही। तऽ ओ जे करतै आ दूटा पीस जे दऽ देतै तऽ जुलुम भऽ जेतै? से पहिले कहू। आ से जे मतलब ललिया कहलियै घरे मुर्गा बनते आइ? हँ, से जे कहलियै हन जे कनि अथी कनि देबै दूटा पीस हमरो बौआके, हमरो बनतै तऽ अहाँके लऽ कऽ दऽ देब। आँय, पैंचे देब। पता अछि जे ओ ओकरा दे, ओकरा दे, बनबे तऽ कोई एगो वएह दूगो ने देबे करे है। ताहि खातिर ओ लरम लड़ा केलकै हन से बेटाके गाड़िए लऽ कऽ। एकरा से बेटाके एहने रहि जेतै, एहने ई चढ़िनिया रहतै। हमरा कहैया तोरा फक फक करै अहाँ छै, एकरा कनि से मंगलियै बेसी जे फक फक दूगो करै छी हम, दूगो एकरा से पीस बेसी देबै, रोग नहि एहि हमरा। दुआरे? हँ, ताहि खातिर एते गाड़िए लऽ के तऽ ओ- बुझलियै? ओहन से मुँह किया लगलै सुन अपने? अपने है रोगिया हिया, दोसर के अपने कहै खरीद के है। बौआ के खियाउ ने, दोसरा से खिएबे मांगे करबै छी। यौ। कहलियै हन जे काल्हि आनि देबै, अपने नहि छथिन, बुझलियै? ताहि दुआरे औथिन, हम जाइ छी हाट बाजार। एकरे जकाँ छिछियानी हमरा ओकरा ढुकल अगना है। घर कोई जाए है? अगर तऽ बाप कुल रे खानदान बाप। है छिछियानी वाली, तऽ हम छी छिछियानी वाली, से पहिले कहू हमरा ने। तऽ लगे है, हमरा आँय? लगे क्या महीना पर आई मुर्गा आयल होते ओकरा घर में। देखै छै घर बढ़े के तऽ कहियो औकात तऽ नहि खेलकै छै। नहि, बाप खाव खाव जिनगी करे रखलकै है, कहियो बाप कुछो जिनगी। से पहिले कहू। ओहि छै अपने हपैस कहबै लिअ आ अपने। खरीद के आनि लाब, खियाब। आइ झूठे के नहि मांगा देबै चाही। अपने अपने कहूँ नहि आनि देबै से पहिले कहू, लेकिन ओकर चालि छै ओहन। हमरा अंगना कुछो लए जेतै, सतबरना से झटबै एकरा हम। पता नहि की अहिना होइ गाँव झाँटि कऽ घरमे। विदा करबै। रवियाही से नियाही जाइ छियै, बान्हि कऽ रखबै झाड़ू एकरा लए आ ताहिसँ एकरा झाँटबै, बुझलियै? एकरा छोड़ि देबै? अच्छा। आँय? जाओ जाओ। हम तऽ जाइते छी, हम जेबे करब। बताउ लेकिन ओ तऽ। आगा दिन के रास्ता बनेलक है सोहो, बुझलियौ? एकरा दिमाग बढ़िआँ अहाँ सँ कुछ नहीं ठंडा दे, कऽ बुझलियै? आ ललचा ललचा के खियाब, खेबे बुझलियै? करबै, ललचा ललचा कऽ बताउ बाटी की हन देबै, दू पीस रोट दैये देबै, दितै तऽ की होतै? बता बता, बाप। मुर्गा देखलहुँ। पंडित जी, राम राम। राम राम, राम राम। कुशल छियै? एकदम कुशल छी। हमरा सब पर दया दृष्टि है ने? आहा हा, जजमान छथि, दया दृष्टि कोना नहि रहतै? वएह कहलहुँ कि दया दृष्टि देने रहबै। एकदम एकदम एकदम। अरे मंगला ओतऽ जे है ने, हमर परिवार गेल छलै कनि। अच्छा, मंगला ओहिठाम? मंगला ओहिठाम। हँ, कोनो कनि- काज छलैया? काज की रहतै, जे बुझले छी जे मुर्गा लेलकै हन तऽ शाममे। मंगला? हँ। हँ हँ। तऽ शाममे जे कहलकै बनेबै। तऽ हमर परिवार जे कहलकै एना एना बात है, कनि मोन भऽ गेल, दू पीस हम खायब। तऽ गेल छलखिन हुनका दूरा पर से बेज्जत कऽ के भगा देलकै। आ बताउ, मोन भऽ गेलै दू पीस खायके तऽ दऽ नहि दे है? आँय, आ नहि के नहि देलकै, गैर बात दऽ के बेज्जत कऽ के दूरा पर से भगा देलकै। आ ई बताउ, ई ठीक शोभा दे है? आ मुँह कने उम्हर घुमा कऽ बात कर। हम पंडित आदमी छी, बुझल ने? मुर्गा के नामो सुनि कऽ हमरा गंध आबय लगैया, बुझल ने? होइया जे धर्म भर नष्ट नहि भऽ जाय। नहि नहि, तब तऽ ठीके बात। सबसँ पहिने बात तऽ जे सबसे पहिने बात, हमरा बजनाइ बेकार अहाँ लग, लेकिन अहाँके जे नीक व्यक्ति छियै, हँ, हँ, आँय, पंडीजी छियै, अहाँके नहि कहबै। देखियौ, अगर इच्छो भेलै तऽ। देख, हँ, एक तऽ देखक बाबू, हम सबके कहै छियै जे मांसाहारी नहि बनू, जीव हत्या नहि नहि करू, करू, पाप लिखै छै। हँ, आइ अपना सबमे जे छै ने, ई मुर्गा तुर्गा ई सब ना। नहि खेबाक चाही। राम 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 राम। हँ। हम एक तऽ कहबह जे तोहूँ शाकाहारी भऽ जा। आ दोसर बात, हम तऽ नहिए खाइ छियै, परिवार के खाइ छियै, ऑपरेशन मांगि लिअ, हम नहि किया जायब? नहि नहि। उएह आ गेल जँ छलखिन। खाइ छ, बस चिकन बात छै, खा। सबके थोड़े मना करबै। करै छियै, नहि मानै छै तऽ अपने बना कऽ किया गेलहक मंगै लए? नहि जेबाक आब चाही। कहलकै जे दू पीस के बात है, दू पीस ला 1 किलो 2 किलो के मुर्गा खर्च करू, मतलब 200 रुपैआ। तऽ कहलकै जाउ, दू पीस मांगिए लिअ। गारि पढ़ल के बेइज्जत जे कऽ केलकऽ देलकै। अपने तकरा खा, दोसर के कहबह तोरे दुस्ता। अच्छा, अहाँ जा, जा, कहलहुँ। जा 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 जा। आ ठीक है, राम राम पंडीजी। हाँ, राम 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 राम। अरे भाई, बाप रे बा, हाँ, लड़बे करतै लेकिन लड़ि ले। बनलैया नहि ने आइ तऽ सबटा मुर्गा जे छै ने, हमरे भागमे छै रे मंगला। अनला तू, खेतै पंडित। काकी। की? नहि, वएह कनि भेटे मुलाकात करे एलियै हन। कहू ने। मुर्गा नहि बनल हन जेना? ना ना, बनल छी एखन की। नहि बनलै हन ने? तऽ भने ई थारी राखि ला, कनि बनि जेतै ने तऽ दू तीन गो पीस एहिमे दऽ दिअ, हम अयबै शाममे लै लए। बाप रे बाप, भर गांव के जे नेवत दऽ देने रहती है। के कहलक, के कहलक? आ चुगली काकी कहलकै हाँ? हन कि ओकरा तऽ मुर्गा बने है। अखने ने बारहन से झटलिए, धोचिया झलमल के मांग पर चार बारहन मारलिए या तऽ भगलै या छड़ पटाए ले। हाँ, हमरा कहलक कि अहाँ हमरा कहिए बेटा के दिए ने हमरा दूगो पीस, बेटा के मुंह में घाव भ गेल। हम तऽ छै बुझलियै कि ओकरा कोई नहि दे तऽ हमरा तऽ आँय? देबह ओहि दुआरे एलियै ओ ना ना अहाँके एहिमे परस देब एहिमे हाँ, का हाँ। पीस देब का पीस लेग पीस दऽ दिअ हाँ। एगो पथरी होतै से ओ, आ करेजी नी करेजी होतै तऽ दऽ हाँ दिअ बसमतिया चाउर के भात सेहो दऽ देब आ ककरो कहिए नहि हे। बोहक पता हे। भगै छै कि नहि भगै छै रे कनि मांगे ले की भऽ गेल हम आबै छै तो हमरा दे नहि कोई ककरो मुर्गा भात। हमरा अगना आई है हाँ? दऽ देबह हम हे जा छै तोरा तोरा यहाँ कुत्ता से मार के ला कुत्ता से मुतवाबै जाइ दै छै के हाथ दऽ नहि तऽ मारा नहि बुझल कि नहि कहै छै मुर्गा हम भात। अपने खरीद के कहि खा दैमे लेब। धऽ देबै कहि दैमे धऽ देबै सही में कहै छलै चुगली की एहन ओ नहि आ थारी लऽ के एलै अरिया लऽ के अइतै ने कटहल हम के चुगली थारी लऽ के एबै तऽ दऽ सारा देबह धुआ ना थारी लऽ के एबै तऽ भीख हे? दऽ देबै निकाल रे निकाल एतऽ से निकाल तोरा अगना कोई एबो नहि करतऽ कोनो आइ तऽ आर हम जरूरी हल्ला नहि कऽ देबै छै रे, सबसे। कोनो जरूरी नहि छै तोरा एक तऽ सबके बुझियौ आदमी थारी आनि के हम गलती कऽ देबै। आँय? आ ओ चुगला हिया के एबो नहि करबा तोरा अगना हम। नीक नहि होतै जे बना देख बाटले लिअ, घुमैया। आ हम पूरा ओकरा गाँव हल्ला बेटा कऽ मुर्गा देबै। नहि देलियै तऽ उ ए। बना बाटले फिरैया ओकरा नीक नहि होतै घसिया जनमल के बड़ा खतम आँय, है। निकाल आँय। निकाल रे मुर्गा निकालबे करे तोर के अथी करे आँय? मुर्गा छलै तऽ बारह एबो तऽ चलि बारह से झाड़ देबो हम अखन अपना बनैली नहीं खैली ना हमर घरवाला खैलक आ ई तीन आदमी चार आदमी कोनो कहिए बेटा के दिया कोनो कहिए हमरा दिया कोनो थारी लके कोनो बाटी लके समझ में नहीं आबैए मुर्गा काल भऽ गेल बाप रे बाप बड़का मुर्गा वाली होगा मुर्गा में पिलुआ फट जा की भेल कालू हो काका। कालू की भेल बुझत एक तरह से हमर बेइज्जती भऽ गेल हो कथी के बेइज्जती भऽ गेल देखक एक तऽ हमरा मन नहि छायल चुगली काकी हमरा कहलकै कि ललिया घरमे मुर्गा बनलै हन हमरा जीभमे पानि आबि गेल हम कहलियै कनि जाइ छी काकी बनेने होतै तऽ दऽ देत गेलियै तऽ कहलियै तऽ कहै अभी नहि बनेलियै हन हम कहलियै हम कहलियै बढ़िआँ बात आ कहलियै ई छिपा लऽ जे बनि गेल बनि जेता ने तऽ दू तीन गो पीस एहिमे दऽ दिहऽ हम साँझमे लऽ जायब आब ओहि लए हमर छिपा फेंक देलकै गाड़ी बाज देलकै देबो नहि केलक खत्म औरत है खत्म की महा खत्म है भाई की कहियो ओ महा खत्म है तऽ ओकरा के देतै कनि ऐसा पैसा कोई ककरो नहि दे हमरो घरे बनतै तऽ वैते तऽ दऽ दितियै ओकरा घरे बनलै तऽ नहि दऽ सकै छलै फकरा वाला पर नहीं जे बहुआ के मारल आब हारल जे नहि ककरो कहै से हाल हमरो बीतल है सुनै छलै हमरो ओहन परि- हमरो परिवार जे से गेल छै ओकरो मन होलै खाइ के हाँ। तऽ बनलै ने ओकरा अंगना में मुर्गा तऽ कहलै दू पीस ला कथी जा दू पीस मांगि ले ओहो बता। गेलै मांगे ला हमरो परिवार से ओकरो बेइज्जत कऽ के भगा देलकै आदमी केहन है से तू कह हम कहलियै आदमी बढ़िया है चुगलियो काकी के बेटा के कहलकै कि कनि देते नहि देलकै तऽ हम कहलियै ओकरा नहि देने होते ओ तऽ चुगली तुगली करे है तऽ उससे ओकरा टेंशन भेल होते ओहो गेल छलै मांगे ला ओकरो नहि देलकै हाँ ओकरो बेटा नहि जिद तोरा केने देलकै, नहि छलै, हमरे देलकै। बताबऽ। आ ओकरे हम सलाह देलियै कि खरीद के किया नहि खाइ छै आ ओकरा देखला पर हमरा मुँह में आबि गेल पानी हम कहलियै हमरा देत आ देखक देखा देबै अपने ओकरा है हमरा अखम्बर हो। अपने है पेटू खाय वाला ए कोई दोसर खाय के वाला दाय। हम अपनो खाय वाला छी। आ ईर चीर पर देखक हम 5 किलो मुर्गा लेबै 4 दिन तक खेबै देखा के खइहऽ। देखा के खेबै। छियै मनसा खाय एतै तब तक तू एतऽ बैस ठीक छौ आ हम हँसुआ पिजाबै छी पिजा देबै ने ठीक रहतै काटऽमे नीक रहतै जल्दी जल्दी बना देबै तऽ मनसा अतै तऽ कहतै ई तऽ कहतै ने आनि कऽ देलियै ओ मौगी तोरा घरोमे काज नहि सोचैत रहै छै नहि ओरियाइत रहै छै पूरा ओतऽ अथी छोड़ि देलखिन हमरा पिजा दै छियै पूरा पकड़ लिअ बाप रे बाप पिजा लेतै तऽ ने खच खच करतै बीच में पकड़ बीच में आब बुझै छी भऽ गेलै काटि लै छी मनसा कखन होतै कखन नहि हम अपने कटै छी गे मुर्गा कतऽ चलि गेलै गे गे जा मुर्गा कतऽ चलि गेलै एतै बा कुत्तो बिलाइ तऽ नहि छलै अङ्गनामे नहि देखलियै मुर्गा के लगलै गे बाप रे जे जे मुर्गा लाइ तऽ ढिंढोरा पीटल है मोलसा देख के गेल छलियै कि बना के रखिए आ मुर्गा के देख के उठा के लऽ गेलै कि कुत्ता बिलाइ लऽ गेलै से नहि जा देखिए हम हँसुआ पिजबै छलियै या आ मुर्गा एहिठाम रख के गेलियै एहिठाम बैसले छलियै की लऽ गेलै बाप रे भात गे भरि मरचा के थारी की खायब। जवाब देबै गे ये रे बाप रे बा ला ना मुर्गा बन गेलै बड़ी जोर से भूख लागल पेट में चूहा दौड़ रहल रे है मनसा रे मुर्गा की मुर्गा के चोइटो बचल दैतिया रोइया त दितिया। ई की बजै छी? घर में से मुर्गा लके एहिठाम रखलियै या आ फांसुल पिजबै चलियै एहिठाम आ कुत्ता बिलाइ लगेलै कि कोनो मनुख उठा के चोर ले गेलै से नहि देखलियै या मुर्गा नहि छै। ये झूठ बजै छै, हमरा बुझा अकेले बना के खा लेने होबे। अहाँ की लिए कहै छी एतै रखने चलियै या। एतऽ रखने छै तऽ एतऽ से कतऽ चलि गेलै मुर्गा? सब पिजबै छल देखै छियै रोइया सब देखै छियै या रोइया सब छिपते छियै एतै बैसल छलैया आ तुरते वएह हँसुआ पिजैलियै या अयलियै या तऽ देखै छियै मुर्गे नहि छै। बाप रे बा, कते शौक से हम लेल रही कि मुर्गा भात खाय भरि पेट। हैं उमर दादा के पैसो न देले मुर्गा वाला के उधार के ल के लिए कहले कि आबै छी त देब। बाप रे, हमरा त अपने बुझाइए लीलो भ गेल। लीलो वाला सबटा तोहर अथी रही सुनू ना। हैं अगर ई डकहा कट्टी के कर कुत्ता बिलाई आके ल गेले मुर्गा के सिरे जाय। हमरा बुझाइए उड़ के त नहीं कतौ चल गेल। चलू हे उड़े वाला है जे उड़ के चल जेतै। हमरा बुझा कोई चोरा लेलकै, जे चोरे नै होतै तकरा पेट में कछबी भ जेतै, कारण भ जेतै, निन्ना रोग पेट में पकड़ लेतै, मटका मटका नेगरुआ पिलुआ गिरतै। बाप रे बाप। चलू ना बाड़ी में देखै छी कहीं बाड़ी में होतै भाग गेल। चलता चलता